अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मैथिल पुनर्जागरण प्रकाशक दिशि सँ फगुआक हार्दिक शुभकामना। मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक उपक्रम सांस्कृतिक संरक्षण पुनर्जागरण अभियानक शुभारंभ काल्हि मधुबनी सँ भेल। मधुबनी यूनिट कार्यालयक प्रांगण में संकीर्तन, भजन, चर्चा आ फगुआ स्नेह मिलनक कार्यक्रम उल्लासपूर्ण माहौल में संपन्न भेल। एहि मंगल अवसर पर पंडित अजयनाथ झा शास्त्री और संयोगात प्रबंध संपादक धर्मेंद्र झा के उपस्थिति सँ प्रकल्प सँ संबद्ध लोक सब में नव उत्साह भरि गेल। मतदाता सूची के विशेष गहन संशोधन में हाल में नाम हटाबे के उल्लेख करैत नितिन नवीन दावा कयलनि जे चुनाव आयोग बंगाल में 50 लाख सं बेसी बांग्लादेशी घुसपैठिया के मताधिकार सं वंचित क देलक अछि। ओ कहलनि जे बांग्लादेशी घुसपैठिया के बाहर निकालबाक लेल बंगाल में असम मॉडल लागू कयल जायत। रवि दिन पटना में मीडिया सं गप करैत चिराग पासवान कहलनि जे एकटा आकलन कयल जबाक चाही जे जाहि उद्देश्य सं शराबबंदी कानून बनल ओ उद्देश्य पूरा भ रहल अछि वा नहि। ओ कहलनि कि जौं नहि भ रहल अछि त खामी के पहचान के ओकरा दूर कयल जबाक चाही। सोमदिन अमेरिका, इजरायल आ ईरानक बीच टकराव आओर बढ़ि गेल। ईरान इजरायल आ खाड़ी केर अन्य देश पर नव मिसाइल आ ड्रोन हमला कयलक। सोमदिन सऊदी अरामको केर रास तनुरा रिफाइनरी पर ड्रोन हमला के बाद रिफाइनरी के एक सीमित क्षेत्र में आगि लागल। हमला के स्रोतक पुष्टि समाचार संप्रेषण धरि नहि भेल छल। रवि दिनक साँझ में बोकारो के सिटी पार्क में संपूर्ण विप्र समाजक स्थापना दिवस सह विप्र होली मिलन समारोहक भव्य आयोजन कयल गेल। संपूर्ण विप्र समाज बोकारो जिला इकाई द्वारा आयोजित एहि कार्यक्रम में पूर्व सांसद प्रोफेसर यदुनाथ पांडे, रविंद्र पांडे सहित बहुत रास संख्या में गणमान्य विप्रगण उपस्थित छलाह। बहेड़ा थाना क्षेत्रक पोहद्दी गामक एगो जंगल सं मद्य निषेध थाना बेनीपुर के पुलिस छापामारी क भारी मात्रा में विदेशी शराब बरामद करे में सफलता हासिल कयलक अछि। मद्य निषेध थाना अध्यक्ष सिद्धार्थ बतेलनि जे गुप्त सूचना के आधार पर पोहद्दी गामक एगो जंगल में छापामारी कयल गेल, जतऽ सं 26 लीटर विदेशी शराब और 12 लीटर बियर बरामद कयल गेल, मुदा शराब तस्कर भागय में सफल रहल। जगदम्बा युवा परिषद द्वारा आयोजित शेरे बिहार सुखदेव पहलवान स्मृति कपक फाइनल मुकाबला किंग्स स्टार श्रीरामपुर आ बहेड़ी क्रिकेट टीमक बीच खेलल गेल। रोमांच सं भरपूर एहि मुकाबला में श्रीरामपुरक क्रिकेट टीम शानदार प्रदर्शन करैत बहेड़ी क्रिकेट टीम के 6 विकेट सं हरा के खिताब अपन नाम क लेलक। अवैध हथियारक संग 4 गो युवक के गिरफ्तार करबा में बहेड़ा थाना पुलिस के भारी सफलता भेटलनि अछि। बहेड़ा थाना के प्रभारी थानाध्यक्ष सह प्रशिक्षु डीएसपी रोशन कुमार थाना पर प्रेस कॉन्फ्रेंस के एहि केर संबंध में जनतब देलनि। ओ कहलनि जे बहेड़ा थाना के पुआइन मिथिलेश राही गश्ती के दौरान नवादा चौक लग सं गुप्त सूचना के आधार पर एगो लोक के अवैध देशी हथियार आ मोबाइलक संग गिरफ्तार कयल गेल। बोकारो के सेक्टर 5 स्थित पुस्तकालय मैदान में आयोजित 2 दिवसीय बसंत मेला 2026 के काल्हि रवि दिन के देर साँझ रंगारंग समापन भ गेल। शनि दिन सँ शुरू भेल ई उत्सव पूरा शहर के उल्लास आ उमंगक रंग में सराबोर क देलक। समापन के अवसर पर भारी जनसैलाब उमड़ल, जाहि सँ पूरा मेला परिसर छोट नजर आबय लागल। दरभंगा जिला के बहेड़ा थाना क्षेत्र में पिस्तौल सं रील बनेबाक शौक 4टा युवक के लेल महग साबित भेल। बहेड़ा थाना पुलिस मझौरा बाजारक समीप पिस्तौल आ मैगजीन ल के घुमैत 4टा युवक के गिरफ्तार केलक अछि। पुलिस के जनतब भेटल छल जे मझौरा बाजार के समीप किछु युवक पिस्तौल ल के घुमैत छल। जनतब भेटलाक बाद बहेड़ा थाना के टीम तलाशी अभियान शुरू केलक। एहि दौरान मझौरा चौक पर पुलिस के गाड़ी अबैत देख एकटा युवक भागे लागल, जेकरा पुलिस घेर के पकड़ लेलक। गिरफ्तार युवकक पहचान कृष्ण कुमार यादवक रूप में कयल गेल अछि। सहरसा केर कोशी व्यापार मंडल केर कोशी चैम्बर ऑफ कॉमर्स केर पांचवा वार्षिक उत्सव केर समापन बहुत हर्ष और गरिमापूर्ण वातावरण में आयोजित कयल गेल। विभिन्न क्षेत्रक अनेक गणमान्य लोकनिक उपस्थिति सँ एहि आयोजनक शोभा बढ़ल। मुख्य अतिथि डीआईजी डॉक्टर कुमार आशीष, विशेष अतिथि डीजीसी गौरव कुमार एवं जीएसटी विभाग के उपायुक्त दद्दन कुमार सहित पूर्व मंत्री डॉक्टर आलोक रंजन एहि अवसर पर उपस्थित छलाह। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।